घंटा भऽ गेलो, कते देर में चाय बनबै छा? हम तऽ 5 मिनट में एहन स्पेशल चाय बनबै छी ने काका साहब, की कहू, से लोग सब दिन के पिए ला आबै। अच्छा, आइ देखिए लै छियौ ने, बनाबऽ जल्दी। हाँ, अहाँ बैठू ने। पत्ती कड़ा कऽ दियौ कनिका। जी कलू काका। हाँ। प्रणाम। प्रणाम प्रणाम बौआ, ठीक छा ने? हाँ, कहलिए केना है? एकदम ठीक है। एहि चुनाव वाला माहौल सब केना है? चुनाव वाला माहौल तऽ जेना है तेना तऽ चलते है बौआ। हाँ, कहलिए केना बुझाइया लोग सब वोट केकरा देते वोट? वोट? हम्म। नरेंद्र मोदी के वोट देते की। 2014 जकर लहर है कि नहीं? आह गजब है, जीतबे करते। जीतते ना? हाँ हाँ। चोरवा सब कहत रहे छै नहीं देबै वोट, नहीं देबै। कहलिए भौजी वोट केकरा देबै साल? चाय वाली छियै तऽ चाये वाला के ने वोट देबै कि और केकरा देबै? सही बात छै, कते होशियार है ने, बुधियार है। देते देते। लाला चाय दू कनी एगो। पिया दै छी बौआ, बैठू ने। आ हमरे तरफ से चाचो के पियाओ काका के। हेतै। एक चाय। भौजी राम राम। चाय तऽ बढ़िया रहै छै। चाय हमरो पुआव। आ जतेक अखाड़ा होइ छै चाहे दुकान इनका लग नमस्कार नमस्कार नमस्कार। नमस्कार। कहलिए नीमो लोग आबै छै आ खराबो लोग आबै छै। हाँ, लेकिन नहीं नहीं, कहलिए बौआ जे चाय बढ़िया मिलै छै। चाय तऽ मिललो नहि। ओ काका जी। हाँ बाबू। केना है? ठीक है बौआ। चुनाव के लहर लागल है। आह पूरा लहर है कि एकदम पूरा एकदम। पता भारी है। दहन पल्ला कोनी है। तऽ केम्हर रहत नरेंद्र मोदी तऽ नरेंद्र नरेंद्र मोदी जीतबे करतै। तब कथी मोहर लागल है जी? हाँ। मोहर नहीं लगते तऽ कथी? रे अभी के जे युग है ओहि अनुसार जे कहै छ हमरा तऽ नहीं बुझाय है। तोरा ओहिना नहि बुझाइ छौ, देखो ने सबके मुंह से आवाज निकलै छै नरेंद्र मोदी नरेंद्र मोदी जीतबे करतै। आ जे कह देलको ह जे पहिलका जे रहल ह बाप दादा से कहने अबै छ पूछते अबै छ उ ओकरा बिसरि गेला एते जल्दी। कथी कहने के कथी कहने? रे गांधी के अभियो जेबी हाँ। तो दुनिया देखे है, हम ही तू नहीं सारा दुनिया जानी है कि गांधी के एहन लोग सारा सब है। दुनिया जानी है, सारा दुनिया देखने है वो फोर्स घोटाला। मोदी मोदी खाली। हाँ, उ जे तोप आयल रहे तोप, ओमे एहन एहन घोटाला भेल रहे। ओकर बाद वीआईपी चौक पर आयल रहे, चौक पर जे हेलीकॉप्टर निकलै छै ओहिमे घोटाला। गांधी परिवार पूरा घोटाला परिवार है। अच्छा अरे 60-65 साल से पूरा लूट के लूट मचैने है। ई तऽ शुक्र हमहूँ मनाओ। सब रहियै सुनने। हाँ, ई नरेंद्र ए मोदी भौजी। के ना तऽ चोरवा सबके पोल खुल रहल है धीरे केकर धीरे। केकर बात सुनै देखियौ। छियै? अरे वो चौकीदार है चौकीदार, आ चौकीदार चोर है। हम सब नहि ओते एहन बात जानै। हम सब तो नहीं देबै। 2014 में कहले रहे कि हम 15 लाख रुपये अकाउंट भर देबै, कहाँ देते 15 लाख? 5 रुपये निकले तो अकाउंट में। 15 लाख नहीं खाली देलकै। झूठे पे झूठ बोली छो। हाँ या भाई हमर बात निकालल ला ला। झूठे पे झूठ बोली छो। 15 लाख नहीं दिल के दोसर बात है, लेकिन किसान के खाता में 6-6 हजार रुपया तो भेज रहा है ना डायरेक्ट। पहले तो कांग्रेस जे भेजे छले 1 रुपया तो वही में 10 पैसा भेटे छले आदमी के, बीच में ओकर सब चमचा वेलचा बेलचा सब खा जाए तो हम छले। जियो जीती राहुल गांधी सबे अकाउंट में है ना महीना के 12,000 रुपया, साल में 72,000 रुपया देते। वो सब बुझ ले। वो देखियो वो सब हवा हवाई है। राहुल गांधी के दादी जे रहे इंदिरा गांधी, नारा की देने रहे गरीबी मिटाएंगे गरीबी मिटाएंगे, गरीबी नहीं मिटल। गरीबी नहीं एकर बाद मिटलै। सुन लिया ओकर बेटा अयलै राजीव गांधी की कहै छै गरीबी मिटाएंगे मिटाएंगे। तकर बाद ओकर बेटा आयल के राहुल गांधी कथी कहै छै गरीबी मिटाएंगे, एक तरफ से आलू डालेंगे दूसरे तरफ से सोना निकालेंगे। ई सब चोरवा कंपनी चोरवा। हाँ है। आ नौटंकी तो अपने हो ना, कथी नौटंकी जत्ता हो? गेल वही के भेष पकड़ लेली हैं। चौकीदार चोर है। चौकीदार तो चोरे रहते ना। अरे भाई नरेंद्र मोदी फकीर है, वो पूरा देश के बेटा है, वो सब जाति धर्म से ऊपर अलग है, सबका साथ सबका विकास। हिंदू मुसलमान खाली लड़ाबी छै। लड़ाबा के जने है। के कहै छै? लड़ेलकै नहीं बीच में। एक मिनट, हिंदू मुसलमान के ऊ नहीं लड़बै छै। कांग्रेस के बात कहियो, ऊ खाली मुस्लिम मुस्लिम कहै छै, मुसलमान के अपना रखने पार्टी। तो विकास कथी कलके? मुसलमान के सबके सबके पार्टी काका। एक मिनट, अमेठी में 3 साल, मतलब 3 बेर से, 15 साल से चुनाव जीते छलै राहुल गांधी। एहि बाजी स्मृति ईरानी पहुँचले ओहि चुनाव में अपन नामांकन केलकै। राहुल गांधी कतऽ डरे हालत खराब, कतऽ गेलै? ओहि कर्नाटक में कि केरला में कतऽ, वायनाड से फेर पर्चा भरलकै। अरे जते कह देलकै लोटिया गुम है, तते लोटिया एकरा कर गुम। नहीं सकती ई सब। प्रधानमंत्री के उम्मीदवार है, हम कहे ना दू दू जगह लड़े, एक जगह लड़े, अपना मर्जी के बात है। लिअ। पर आदमी चॉइस करे छै कि केते अहाँ सब हल्ला छिके ने। प्रदेश में आउ, एन्नू से लड़ू। भौजी, अपने कोनी छियै? चाय से वाला। नहि देखै छियै। तऽ भौजी, हम की राहुले गांधी के देबै। हाँ, हमर सबके वोट जे है वही में दे से कहि दै छी, केकरो बहकावा में नहीं आए। हम नहि देबै। हम चाय बेचै छियै, चाय वाली इंडिया छियै, चाय लगे वाला के खोजे देबै। पड़ते राहुल गांधी के वोटर के, कतऽ है, कतऽ है, नहीं भेटतो। इंडिया लगे नहीं, ये पर बढ़ले है। हाँ, बढ़ल है पछाड़ी से। हाँ। बढ़ल है तऽ बढ़बैत रहब। पछाड़ी कह से। देलको ओते अभी के ई सरकार जे है ना, कुछो नहीं कर सकल को। नहीं। देख लेने है ने सब। नरेंद्र मोदी तो भगवान है। तू बिसरि गेला काका। सब याद है हमरा। तोर बाबा दादा तक मानैत रहलो गांधी नहीं के। नहीं नहीं, उनका नरेंद्र मोदी के कुछो नहीं चाहिए, झोला एगो लटकने रहे छी, बस भऽ गेलै। आ धोती कुर्ता पहिनने रहै। और जेहने झोला लदी जो उन्हें है ना, वो फकीर है तो पूरा देश को फकीर बना देते। नहीं नहीं नहीं, हाँ हाँ। केना? झोला माल। केना फकीर बना देती बुआ, अहीं सब बुझै छियै। राहुल गांधी के टाइम में बिजली जे होइ छै ने, बिजली बत्ती बहुत सेहो देखने नहि छौ। छलै। पहिने तब की पड़ै छै, कब लाइन एतै? आ जब लाइन आबै छलै तऽ बच्चा बच्चा सब ताली बजबै छलै, "ए, लाइन एलै, लाइन एलै, लाइन।" सही बात। आब हमरो तऽ बौआ लाइन सब नहि बजबै कटै छलै। छै। कंटिन्यू आ चालू के गाँव चालू। गाँव गाँव में देखै छै पीच पीच। पिचिंग। रे, तू बेसी केला बजने छै रे? तोरा पाइ ताइ देने हो की? कैला कि हम सब मोदी के वोट देब। नहीं नहीं, एकरा प्रचार करेला देने हो जाए। हमरा तऽ नहि देने है, तोरा जरूर देने हो। ताहि हमरा दुआरे कैला ओकर देतै? ओते नाम लै। रे, हम सब बाप दादा परदादा से मान आयल छियै गांधी के, तऽ ओकरे देबै। तऽ आँख मुन के मानैत रहू। अन्हरिया राति मे। देश का तू जे एते खोकै छै से नहीं चलतो ना। देश का आजाद हुआ। चलते कि नहीं चलते? केला नहीं चलते? तू जते छै ततना ही में रह। कथी कितने मिला? ये बुआ कनि। कहै छियौ ना, शांति बना के रख। राहुल गांधी पप्पू है। अच्छा। पप्पू है। चौकीदार चोर है। राहुल गांधी पप्पू है। अरे, चौकीदार चोर है। पप्पू। अरे, पहचान लो, पहचान लो, चोर है। अरे, कहा देता हूँ तुमको। तुम्हारे ये घर में अहाँ चोरी सब किया चाय है? पियाल छी कि अरे। झगड़ा करऽ? हैं? हैं? देखू तऽ कनि कथी कहा देता समझाइए है? ना। बाप रे बाप रे। सीधा समझ ले। ए, चुप रह बुआ। ज्यादा बजबे ना, टांग हाथ तोड़ देबो भैया। तू हमरा शिक्षा कहै छै? देखबे तू। अच्छा। काका समझाइथिन ना। रे, तू देखबी। तू देखबी। तू देखबी। तू देखबी 56 इंच के सीना। शांत रह, शांत रह। तू देखबी 56 इंच के सीना। अच्छा, तू ओनार ले। ए, सुन सुन। तू ओनार ले। ए, सुन, अस्थिर होकर रह आई रे। ये आ तू की अहाँ बात सब नहीं कहता? चाय पियाले कि कथी कहै करऽ? छियौ, अभियो उ चौकीदार हौ, चोर हौ। गे दैया, ताहि हमरा दुआरे तऽ कोइ ओकरा नहि में सुनै। वोट नहीं। भौजी, अहाँके कहि दै छियै, अभियो कहै छियै। राहुल गांधी आ ई पप्पू सिखा है। रहल है, ई एकर बात में पप्पू नहीं है। आओ। पप्पू। तऽ हमरा दोकान पर नहीं। चौकीदार चोर है। आ पप्पू कहियो पास नहीं होते। आ कहि दै छियौ, बेसी बदमाशी नहीं कर तू। है, तोरा सबके तऽ एहने आदत है। ए, तू सब चाय जे पीऊ हल्ला ना केला अपन करै अपन। छा, कहता। लिअ अंकल, चाय हल्ला पीऊ। हम उठबै छी काका, हल्ला चाय तऽ ई पीलू शुरू तब केलखिन ना। बात ए, करब। लोग सब भी वो नरेंद्र मोदी के वोट देते तो तोरा केला मिर्ची लागै छै? हाँ। हाँ, हम नरेंद्र भगवान है मोदी के नरेंद्र देब। मोदी। अहाँ कथी तो करब? सुनना। कैला सुनबो? नहीं सुना हमरा जाए लग तो नहीं जो। कह सकै छै। तो जो चौकीदार यहाँ से चोर जो। चोर के हमरा लग नहीं सुना। नहीं सुना जाए तो जो। देख ले, कह दै छियौ, बदमाशी नहीं कर तू। कथी बदमाशी नहीं कर? ओहि साइड से अहाँ सब देख। देखबी तो से तू देखबी। तो कथी करबे? चीर देबो तोरा हम। तू देखे छी। रे। एक हाथ लगतो ना तो 3 दिन तक बेहोश रहबी। अच्छा। ए, हरियाणा ना ले। देह पर गिर पड़बो तऽ हाकि देबे। पारा छो। अच्छा, चौकीदार के चोर छै ने तू सब? उ पप्पू छै। झगड़ा नहीं कर। चौकीदार के चोर छै। पप्पू, पप्पू। कहि दै छियौ रे, मोरि देबो तोरा। देखबे, देखबे। बाप रे रे, चाय दुकान में चौकीदार चोर। छोड़ छोड़ राहुल छोड़। गांधी पप्पू। बड़ बड़, सुन सुन, ए। समझाओ काका। ए ए, चाय सुन। पियाले कि झगड़ा करऽ? वोट लिए वाला होते एसी में बैठल आ तू सब आइए जे वोट के लाइन झगड़ा करे छे। एकरा कहियो ना, झगड़ा नहीं पप्पू कर। खाली घूमे है। तू एकरा कह, ई शुरुआत कलकै ना, शुरुआत तऽ ई कलकै ना। हाँ, से कह दै छियौ, झगड़ा नहीं कर। वोट लिए वाला चोर एसी में बैठल होती कुर्सी पर आ तू सब झगड़ा करे छे हैं? पप्पू पप्पू कहने आता गुंडा से ही। तू चौकीदार चोर के लगै छी। चौकीदार चोर हो तो चोर नहीं कहता। आराम गांधी पप्पू तऽ पप्पू नहीं कहबै। देख ले। हम देख ले। बैठ बैठ। हरिया ले। हरिया ले, कहि देलियौ ना। ए बौआ, बेसी नहीं मजा। चाय बैठ के बात कर ना। बैठ बैठ। हमरा चाय दुकान लगी सब घिना के धऽ देलक। चल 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 चल। राजनीति के बातें छोड़ रहा है, झगड़ा भगो। हाँ, चाय दुकान में राजनीति हमरा की बात छोड़ दुकान दे। लग नहीं करू, अहाँ सब अपन ओनी फरियाद। बुझा जा। ई चाय वाला दुकान की बेचारा। कथी है? चल चल, तोरा आइ फरियाइए ले छियौ। तोरा बड़ गर्मी हौ ना? हाँ। आइ फरियाइए ले छियौ। हाँ, चाय पीने से गर्मी देने सब। छोड़बौ नहीं तोरा हम। मतलब हम कहली से बात नहीं बुझले है? नहीं काका, ई जे कहै है ना, हम एकरा जरा फरियाइए ले। नहीं नहीं फरियो। हम फरिया लेबै। सुन ना रे, भेटिए नहीं तू हमरा। नहीं सुन ना, नहीं तऽ चीर के सुखा देबू तोरा हम। रे रे, से वोट कहि दै छियौ। लिए वाला होती बैठल ओतऽ आ तू सब झगड़ा करे छे। जो जो पाद के उधियावे के डर देखावे छै। झगड़ा करी हम हैं? एहन दिमाग के आदमी तो खाली नेता के बात कर दुकान पर। हारे है ना सबके। कब कभी ले है। हां, बर्दाश्त नहीं होइ छै। बर्दाश्त नहीं होइ छै। टीवी में नहीं देखे छी, कांग्रेस वाला जता रहल ओते झगड़ा कर देलक। हां। केकरो से मार कर लै छी। हां, ओहने कर। सही बात। तो हमरा दुकान पर नहीं कहे कथिन अंकल हल्ला फसाद। अबे चाय के चाय पी आय, ढवा दू नहीं आय। जेना सब ढवा लऽ के भागि गेलै, केना लगै छै दुनू एकरा कतऽ सबके? चलि गेलै। एकरा पार्टी में है ना। देख बुआ, वोट एहन चीज होइ छै कि केकरा देबै से अपना मन में राखऽ पड़ै छै। सही बात कहला। है ना? झगड़ा झांटी केला से नहीं ठीक होइ छै। ताहि लऽ कऽ सब गोरा अपन अपन मतदान जे वोट देबहो ना, ताहि जगह दहो आ बोलऽ नहीं, केकरो से कहो नहीं, झगड़ा झांटी नहीं करऽ। तऽ ठीक, सही बात कहला। ठीक है ना? हाँ, ठीक। तऽ ला, हम चलै छी। ठीक, जा जा।